वाणिज्य संघ के आयोजना में जनकपुर धामे में पहिल बेर अंतर्राष्ट्रीय स्तर के व्यापारिक मेला। जनकपुर धाम ट्रेड एक्सपो 2023। स्वदेशी तथा स्थानीय उत्पादन के प्रवर्धन हेतु मेला यह फागुन 5 गते से 14 गते धरि, फरवरी 17 से 26 तारीख धरि। जी हाँ, नेपाल, बांग्लादेश, भारत, पाकिस्तान आदि देश सबक सस्ता आ गुणस्तरीय सामान सबक बृहत प्रदर्शनी, लाइव कॉन्सर्ट आ अन्य बहुतो मनोरंजन सब। मेला में बौआ बुच्ची सबक लेल फन पार्क, प्रत्येक दिन रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन हैत। तो आओ बेसी से बेसी संख्या में सहभागी भ मेला के सफल बनाओ आ अपन इच्छा अनुसारक सामग्री खरीदारी करू। स्थान तिरहुतिया गाछी, जनकपुर धाम, शुक्रवारी हाट के समीप। आग्रहकर्ता जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ। संपर्क नंबर 98 5 40 27 1 93।